लाइट कम बुझा रहल छै। नमस्कार दर्शक सब, एक बार फेर यूट्यूब के माध्यम से हम सब मधुर मैथिली के चैनल पर लाइव छी और लाइव में हम आशा करै छी जे अहाँ सबके जे दशमी बीतला के बाद, जतरा खत्म भेला के बाद, दुर्गा पूजा खत्म भेला के बाद जे फेस्टिवल आबै वाला जे फेस्टिवल सब छै, ओहि लए अहाँ सब पूर्ण तैयारी और उत्साह के साथ अपन दिन गनि रहल छी जे कखन आब अगला त्योहार हैत। एहि बीच जे आइ लाइव के विषय हम रखलहुँ हेँ से हमर ई जे कोजगरा अहाँ सबके केहन रहल। 17 गो आदमी जुड़ि गेल छथि और साउंड के की छै status. Hello, sound I think हमरा बुझाइए कि क्लियर अछि, कनि हम तैयो वॉल्यूम बढ़ा ली। वंदना ठाकुर हेलो, प्रणाम। अभिषेक रंजन मिश्रा हाय सर। नवविवाहित सबके कोजगरा केहन रहलै? आब चलू आइ के जे लाइव के विषय अछि मधुर मैथिली पर में, अहाँ सबके नया वीडियो के इंतजार भऽ रहल है, नया वीडियो जरूर एतै। और नया वीडियो के बारे में कही जे अगला वीडियो काल्हि संभवतः हम सब भोर में बिना कोनो ट्रेलर के या बिना कोनो प्रोमो के, या कहब तऽ एकटा प्रोमो सेहो दऽ सकै छियै, काल्हि नहि तऽ परसू, काल्हि नहि तऽ परसू हम सब नया वीडियो आनि रहल छी ब्लॉग। ब्लॉग कोन कनि अलग तरहक फॉर्मेट में रहतै, अलग अलग फॉर्मेट में रहतै ब्लॉग। एकटा एक्सपेरिमेंटल छै, अहाँ सब ई नहि सोचब जे आब अलर बलर बंद भऽ गेलै या कोनो, अखन कनि किछु दिन ब्लॉग प्रोग्रामिंग के हम सब कनि एकटा स्टाइल बनेलियै। तऽ देखियौ एकटा ब्लॉग हम सब काल्हि नहि तऽ परसू श्योर प्रस्तुत करे वाला छी। हालांकि हमर सबके फ्राइडे रिलीज रहै छै, लेकिन चूंकि समय काफी भऽ गेलै। काल्हि अहाँके बर्थडे सेहो अइ। हमर बर्थडे सेहो अछि, अहाँ हमर फैन सबके पहिले कहि देलियनि यऽ, तहन तऽ आब अखने से शुभकामना भेटऽ लागत। बहुत सुंदर कोजगरा रहल, 3 साँझ से भोज खा रहल छी। बसंत झा विजय बहुत बहुत नीक अहाँ सूचना देलहुँ हमरा सबके जे अहाँके कोजगरा नीक रहल। तऽ एहिमे ई ने बताउ जे मखान कते जमा केलहुँ, पान कते खेलहुँ। और नवविवाहित सबके सँ ई अनुरोध रहत जे अगर लाइव से जुड़ल छी तऽ बताउ जे भार में की सब आयल, केहन भार रहल, भार बढ़िया रहल कि अहाँ सब पाइये लऽ दऽ कऽ काज चला लेलियै, भार भारी छलै कि नहि। हाँ, मतलब जे ट्रेडिशन छै ओकरा फॉलो कयल गेलै कि नहि, चुमान भेल कि नहि, सार एलथि पचीसी खेलथि कि नहि। अंकुश मिश्रा 1 किलो मखान, 1 किलो मखान अहाँ जमा कऽ लेलियै। ई तऽ बहुत भारी अहाँ जे छै से जमा कऽ लेलियै एकदम। ई तऽ बहुत अहाँ जे छै से 1 किलो मखान जमा केना बड। हमसब घुमै छलियै तऽ 200 ग्राम 250 ग्राम। बाप रे, बसंत झा विजय मखान 3 किलो, 3 किलो मखान जमा कऽ लेलियै यौ। अहाँ छोट मोट कोजगरा अहूँ कऽ लेतियै, अहूँ बाँटि दैतियै। मखान अहाँके भेटल है कि अहाँ कीन कऽ अपने धऽ लेलहुँ दुख से जे हमरा केओ नहि देलक, हम 3 किलो कीने लै छी। माइक के ऑन कयल छै, स्विच देखियौ तऽ आवाज तऽ आबि रहल छै, आवाज आबि रहल छै, बट ओहिमे इनबिल्ट माइक्रोफोन के नहि देखा रहल छै। हाँ, देखो कैमरा पर कऽ के देखियौ तऽ कनि 1 मिनट चेक कऽ रहल छी हम अपन साउंड क्वालिटी। एतऽ शो नहि कऽ रहल छै। हेलो हेलो हेलो, कैमरा पर कैमरा पर करियौ ने, छोड़ि दियौ ने। साउंड एक बार कनि हमरा बुझा, साउंड तऽ आबि रहल छै, एहिमे शो नहि कऽ रहल छै एक्सटर्नल माइक। एक सेकंड मे बी। हेलो, हटा देलियै ने, अखन की भऽ रहल छै? नहि नहि, माइक के साउंड नहि छै, एकर इनबिल्ट साउंड छै। एक काम करू, बाप रे, 25 गोटे के कोजगरा छलै ने। कोन गाम में छियै यौ जे 25 गोटे के बियाह कऽ लेलथि एके बेर में? 25 गोटे के कोजगरा छलै। एक्सटर्नल माइक्रोफोन पोर्ट। हाँ, चलू, हेलो। आब रवि कनि कौशल ओकरा जी जुड़ल छथि हमरा कहियो सब डाउन साथे। करियौ। हेलो, हाँ, आब माइक के साउंड आयत। हमरा बुझाइए जे आब माइक के साउंड आयत। अच्छा, ठीक छै, साउंड आबि रहल छै। आब कंटिन्यू वएह कमेंट पे चलल। ठीक छै, चलू, किछु देर हम साउंड के जे छै से। हँ, चलू, तऽ हमर बियाह नहि भेल की कोजगरा? हमर बियाह रवि नहि भेल। कौशल छथिन। अच्छा, हमर बियाह नहि भेल तऽ की कोजगरा? अरे, कोजगरा तऽ एहन फेस्टिवल छै, जकर बियाह नहि भेल छै ओकरो लए महत्वपूर्ण रहै छै, कियाकि एहिमे अहाँके मखान भेटत आ मखान लाबै लए जाउ। रवि जी, मखान कते जमा भेल अहाँके? अगर गाममे छी तऽ, नहि तऽ बाहरमे तऽ गिनले चुनल सन, एहन तऽ नहिए। तहन अगर अहाँ नेपाल से अहाँ छियै? नेपालसँ छियै? जी। हमर बियाह नहि भेल की? अच्छा, आवाज आबैत अछि? हँ, 25 गोटे आवाज के हमसब क्लियर कोजगरा भऽ छलै गेलहुँ तऽ जे आवाज 25 आबि गोटे के रहल। जे कोजगरा छलै, बसंत झा विजय जी, और अहाँके 3 किलो मखान जमा भेल, तऽ हर जगह से कते मखान भेटल अहाँके? हमरा तऽ बुझाइया जे हर जगह से पूछता है अहाँके भारत। नहियो किछु तऽ हमरा बुझाइया सौ सौ ग्राम जरूर भेटल हन। 100 ग्राम, 150 ग्राम मखान अहाँके सब ठाम भेटल हन। ओते मखान हमरा नहि बुझाइया ओते जेनरसली केओ मखान अहगर सब बाँटै छथि। केओ एक मुट्ठी, दू मुट्ठी बेटा के देलथि। विवाह एक नहि मुट्ठी, भऽ दू मुट्ठी रहल मे 100 ग्राम अछि, मखान नहि की एतै। कारण अछि? पीजेडी पूछि रहल छथि, लड़का, बहुत लड़का के विवाह नहि भऽ रहल अछि, की कारण? आब हमसब बियाह तऽ नहि करबै छी, तऽ हमरा नहि पता की कारण छै। विवाह नहि भऽ रहल अछि, की कारण? आब की कारण छै विवाह नहि भऽ रहल है कि की कहल जाय? आब सब जे छै से आब विवाह के आब मुश्किल भऽ गेल छै। आब लड़की बियाह सबके मे दहेज देबऽ पड़तै। अप्सरा, अप्सरा चाही ने, और अप्सरा बननाइ लागे आब मुश्किल भऽ गेल छै। जब कोरोना मे रुकल छलथि से सब अखन खाली भेलथि ये स्टॉक। बढ़िया बात छै। 25 टा विवाह मे अहाँके, हमरा ई गणित लागि रहल यऽ जे अहाँके 3 किलो मखान भेल, तऽ सबठाम 100 ग्राम से बेसी भेटल अहाँके। यौ, मोटा मोटी की छै, 3 किलो हुनका भेटलै ने। आ मोटो ई मोटी अहाँ 25 दुइये जगह किलो भेटल, गेलखिन। अढ़ाइयो। आब कते पान, सबठाम पान खेने हेबै अहाँ? पंकज झा धकजरी, पीजेडी। अच्छा, ताहि दुआरे अहाँ पीजेडी छी। ठीक छै, तऽ बहुत बढ़िआँ। भार केहन आयल? केओ नवविवाहित लड़का सब अगर ओ रिपोर्ट दैत जे भार केहन रहल अहाँ सबके, ओहिमे छत्ता आयल कि नहि, चप्पल, जूता, मोजा आयल कि नहि, पैताबा? घड़ी। घड़ी, घड़ी नहि रहै छै। छत्ता। सूटकेस मे गमछा ई सब रहै छै, कुर्ता चुमाओन करै लए पाग ई सब रहै खराब छै। डाला आयल कि नहि, बड़का वाला? दही। दही। ओहिमे फेर ड्राई फ्रूट्स, पाँच खाजा, रंग के मुंगबा, मिठाई। लड्डू, ई सब व्यवस्था, केरा, ई सब रहै कि नहि रहै से कहियौ ठीकसँ। हम कल्याण मे छी, एतऽ आठ गोटे के कोजगरा छलनि। अरे बाप, छठ के वीडियो न बनेबै की? वीडियो छठि के जरूर बनतै। देखियौ, हमसब प्रयास मे छियै। किछु प्रोग्रामिंग मे, किछु शेड्यूल्स मे किछु परिवर्तनो भऽ सकैया। अहाँ सबके सारा अपडेट दैत रहब हमसब। अखन किछु विशेष नहि कहि सकै छी। नेक्स्ट वीडियो हमर सबके ब्लॉगिंग अछि। आओर कही तऽ अखन हमसब ई लाइव सेशन ई अक्टूबर मे किछु काज मे हम व्यस्त भऽ गेल रहूँ। फर्स्ट वीक मे हम कतहु बाहर रहूँ, ताहि दुआरे हमर सबके वीडियो लेटेस्ट नहि आबि सकलैए, लेट भऽ गेल छै। तऽ अगला वीडियो हमसब एकटा ब्लॉगिंग दऽ रहल छी, ओहिके बाद फेर और आगे के एखन हमसब योजना बनतै। डिले होय के रीजन इहो छै जे सीरीज पर सेहो कनि वर्कआउट चलि रहल छै। ओहो। से कारणसँ कनि मिक्स मैच कऽ कऽ अहाँ सब चैनल के होस्ट बनेने रहियौ। आओर इहो लाइव हमसब बेसी देर लए नहि लेबै, कियाकि आगे बहुत काज एखन छै। आधा घंटा मुश्किल से हमसब ई लाइव रहब। एहिमे मैक्सिमम रिपोर्ट हमरा अहाँ सब बतबै जाउ जे भार। हमरा गाँव मे सब कंजूस छथि, ये बात ई भेलै। अंकुश मिश्र, अहाँ एकदम सही बात कहलहुँ। मखान बाँटे के मामला मे तऽ आओर सब कंजूस भऽ जाइ छथि। अहाँ सब लेल केहन रहल कोजगरा मुम्बई मे? हमरा सब लेल तऽ धनि सन केहनो नहि रहल, कियाकि कतहु से कोनो हमरा तऽ एगो तेहन खानो खास नसीब नहि भेल। केरला मे छी, कतहु नहि मिलल। अच्छा, राजेश झा के नहि नसीब भेलनि। अहाँके भार की सब आयल रहै? किछो नहि। हमर सबके भार के तऽ समय बहुत पुरान भऽ गेलै। आब ओहि पर मे छोड़ू ने। हमर सबके 8-9 साल भऽ गेलै। आब ओ भार, लेटेस्ट भार ट्रेंडिंग की चलि रहल छै कोजगरा मे, ताहि पर मे हम हँ, चाहि लेकिन रहल हमर छी बात सबके करियै। भार मे 8 किलो मखान जरूर आयल छलै। हँ, आठ आठ मखान 16 तऽ किलो रहबे छलै करै। टोटल। हँ, इम्हरो से किना गेल रहै, उम्हरो से आबि गेल रहै। छठि मे लाल काकी के जरूर आनब। डुमरियाही दबंगन, खरना पर वीडियो जरूर बनायब। खरना पर वीडियो और बनायब, सब जरूर गोटे बनायब। पाइ सरकारी दैत वाला छै। वाला अहाँ दोसर मैथिली चैनल से कोलैब करू, व्यूज जरूर बढ़त। हँ, अरे, इहो दोसर छै। मैथिली चैनल से ककरा, कोन मैथिली चैनल से अहाँके बुझाइया जे मधुर मैथिली के कोलैब करक चाही? पीजेडी कहि रहल छथिन जे आब सब गोटे पाइ लै छथि, भार देखै लेल नहि भेटैया, इहो बात सही छै। हँ, तऽ और इएह ओकर बात एकटा पर ने रीजन हमसब जानऽ चाहि रहल छी ने जे पाइ लै छथि तऽ पाइ लऽ कऽ भार के ई सब गायब कऽ दै छथिन, भार के नहि तऽ ओकर संस्कृति गोल भऽ रीजनो जाइ छै छै, ने तऽ से गलत बात छै। जे लोग आब गाँव में करहो नहि चाहे छथिन, जे जते छथिन ओते करै छथिन, तऽ अपन सब अपन पतिया छोड़ाबऽ मे पाइ लागल लऽ रहल छथिन। छियै अहाँ, मानि लिअ ठीक छै, अगर सुविधा के दृष्टिकोण से देखियौ तऽ पाइ लऽ कऽ ओ सामान सब खरीदियौ, अङ्गना मे अहाँ लगबियौ, ओहन व्यवस्था मे सबटा चीज करियौ, से अगर होय तऽ बेसी नीक रहतै। अहाँ सब जेना देख रहल छियै एखन संख्या नहि बढ़ि रहल अइ दर्शक सबके, मात्र 50 टा लोक जुड़ल छथि और अखन तऽ पीक टाइम छै, ऑडियंस सब और यूट्यूब पर मे रहै छथि हमर आइयो सबके। क्रिकेट छै की? और आइ तऽ नहि कोनो क्रिकेट होइत छै हमरा बुझाइया कि छै, पता नहि हमरा, तऽ हमरा पीजेडी गाँव मे आइयो चारि निमंत्रित जगह छथि, रहै बाप रे, लेकिन पीजेडी हम तऽ एकदम हिलेने नहि। छथि एकदम तहन सँ। नेक्स्ट लाल काकी एपिसोड कहिया धरि आयत? नेक्स्ट लाल काकी एपिसोड देखियौ कहिया आबै छै। अहाँ कतेक मखान बटने छलहुँ यौ? अपन बियाह मे थोड़े ने लोक मखान बटै छै, ओ तऽ दादी माँ सबके काज रहै छै बटनाइ, लेकिन हँ कम नहि बटायल रहै। मखान बहुत बटायल रहै, लेकिन निश्चित रूप से एक बेर में एक हाथ में तऽ 100 ग्राम नहिए जाइ छलैया। ए दादी माँ बड़का बट्टा लऽ कऽ बटने छलै। तैयो 100 ग्राम बट्टा में थोड़े रहै छै। सॉरी सर, कथी लए सॉरी कन्हैया झा? और अहाँ सबसे लाइव में रिक्वेस्ट इहो होइत रहत जे अहाँ सब सुपर चैट के थ्रू अगर किछु कंट्रीब्यूशन मनी सेंड कऽ सकी हमरा सबके तऽ बहुत बहुत धन्यवाद रहत, बहुत बहुत आभार रहत अहाँ सबके। सुपर चैट के थ्रू अहाँ सब जरूर किछु ने किछु सेंड करू। शॉर्ट वीडियो जे बनबैत रहियै दुनू दुनू गोटे गोटे से बनाबू बनाबू घर पर के सबके साथ साथ देखेंगे। ओ तऽ कंटिन्यू बनि रहल छै पीपीसी पीपीसी। शॉर्ट वीडियो हम सब कहाँ बना, हम सब 10-15 मिनट के तऽ वएह वीडियो बनाए शायद कहि रहल रहल छियै। छथिन। अपन कोजगरा के किछु संस्मरण सुनाउ। हमर सबके कोजगरा बहुत नीक रहल छलैया, इएह संस्मरण छै। और प्रात भेने माछ खेने रही। हमर सबके कोजगरा तऽ नीक भाभी नीक जी सँ बीतल छलैया और आरो ई सब आयल छलैया। क्लासिक एक्टिंग छगन माली, धन्यवाद हमर छगन सबके माली जी। कोजगरा में आब तऽ खैर लोग संगे दुरागमन 4 दिन में कऽ लै छथिन, हमर सबके 6 मास के बाद दुरागमन भेल रहे। सरकारी वाला अहाँ मैथिली कॉमेडी के कोन कोन चैनल देखै छी? सरकारी वाला सैडली हम मैथिली चैनल के शायद कोनो चैनल नहि देखै छी, लेकिन हमरा सब चैनल के बारे में पता अछि, लेकिन हम चैनल सबके रेगुलर व्यूअर नहि छी, और कियाकि हमरा टेस्ट के हिसाब से ओ प्रोग्राम नहि छै, ओ प्रोग्राम के मिलियंस व्यू छै, लेकिन लेकिन तैयो हमरा किछु एकर कॉमेडी कनि ठीक बुझाइया जे एकटा लड़का है जे लड़की बनि कऽ आबैया, अहाँके लड़ुआ नाम छै कि एहने सन किछु, ओकर कॉमेडी कनि हमरा ठीक लागैया, कियाकि ओकर एक्टिंग स्किल बहुत बढ़िया छै। हम आपके पहले के पड़ोसी, मतलब छगन माली नहीं चल रहल छै, पता नहीं आ नहीं। चगन चगन हम आपके पहले के पड़ोसी, कहाँ के पड़ोसी है अहाँ छलो यौ? हिंदी में कहि रहल छथिन, हमरा लागे मे भी ओहि रूम के हेथिन। गाड़ी जहाँ हम दुनू के बहुत बड़ा फैन छी। हम आपके पहले के पड़ोसी के I don't know, हम नहीं चिन्है छी। आप कौन से डिस्ट्रिक्ट? छगन वाली अहाँ कोन ओ एम मैथिली ब्लॉक नहि में रहै जानै छलहुँ की? छथिन, हाँ, तो obviously Chhagan जी आप एम ब्लॉक में रहते थे क्या? एम भैया एवेन्यू मखान में? के खीर खेलहुँ कि नहि? मखान के खीर हम सब अक्सर खाइते रहे छी। आप कौन से डिस्ट्रिक्ट से हैं मुरारी झा? हम लोग दरभंगा डिस्ट्रिक्ट से हैं। अहाँ सब कोशिश करू जे मैथिली बुझै छी जानै छी मैथिली में। M13 yes Chhagan अखन जे छथिन करेंटली I think सएह छथिन। के अखन जे बगल में गुजराती आ मारवाड़ी जे छै, ई सब बच्चा सब जे छै। हाँ, शायद। M13 yes. Thank you Chhagan जी, आप हम लोगों को अभी भी याद कर रहे हैं और रिकॉग्नाइज कर रहे हैं, that's why we are very grateful to आब you. 10 gram thank you बाटा सो लेल मच। लोक सक्षमो छथि आ मोन सेहो भऽ रहल छथि। अब 100 ग्राम बांटे लेल लोक सक्षमो छथि आ मोन सेहो भऽ रहल छनि। हाँ जरूर 100 ग्राम बांटि सकै छथि, एहन बात नहि छै। हम आर्मी 100 में छी ग्राम मुरारी मखान के झा। भैया जी मधुबनी आउ कहियो। मधुबनी जहिया आयल रहू तहिया कहाँ केओ एलहुँ? अगला एपिसोड कखन रिलीज भऽ रहल अछि? अगला वीडियो एपिसोड नहि कहियौ, अगला वीडियो काल्हि नहि तऽ परसू रिलीज भऽ जायत। मुरारी और झा, मैं आर्मी में हूँ, जम्मू से आपका वीडियो देख रहा हूँ, सल्यूट। सल्यूट मुरारी जी, अहाँ आर्मी में छी, कर्मठ छी और सेवा कऽ रहल छी देश के, एहि लए बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। मिथिला के सपूत ओहिठाम जम्मू में अपन सेवा दऽ रहल छथि देश सुरक्षा लेल, एहि लए हमसब बहुत गौरवान्वित छी अहाँके लेल। और अगला एपिसोड कखन रिलीज हैत? की हाल चाल छै प्रिया दीदी? अगला पूजा एपिसोड सिंह बहुत काल्हि नीक छै हाल परसू। चाल। छठि पर किछु बनाउ, छठि पर सब गोटे किछु ने किछु देखऽ चाहि रहल छथि, तऽ हमरा सबके बुझाइया जे छठि पर ने किछु बनाबे पड़त। छठि पर किछु भी बनाबै लए तते एक्सपेंसिव छै ओकर नहि, सेटअप। छठि पर किछु भी बनायलो नहि जा सकैया ने, जे चलू मुँह उठा कऽ किछु बना कऽ आबि जाइ छी। बहुत टफ छै सेहो नहि छै। छठि पर ने किछु वीडियो बनेनाइ। आओर फेर छठि के मजाक लोक कहऽ लगै छथिन अहाँ सब धर्म के मजाक बना दै छियै, हमसब करबै कॉमेडी क्रिएट किछु। चलू प्रयास छै, किछु आइडिया एहन आबै छै छठि पर किछु बनाबै के तऽ बनायल जेतै। नहि, आइ कमेंट्स आबि रहल अइ बहुत ज्यादा, ने लोक सब जुड़ल छथिन बहुत ज्यादा इंटरेस्टेड। धीरू भाई मैथिली, यौ अहाँ मैथिली छोड़ि कऽ अंबानी लगा दियौ, हमरा बेर बेर वएह पढ़ा धीरू जाइए। भाई मैथिली कॉमेडी बिहार। नितेश कुमार निशांत, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद अपना कल्चर के एते नीक सँ पोर्ट्रे करऽ के लेल। बहुत बहुत धन्यवाद नितेश कुमार निशांत जी। Murari Jha, web series web कब सीरीज आ कब आ रहल रहा है? Web series in the process of editing and will update you accordingly. अखन ट्रेलर बनि रहल छै, ट्रेलर रिलीज भेला के बाद वेब सीरीज के फेर प्लान छै। सामा चकेवा लेल किछु बनाउ यौ, पहिने छठि, दिवाली पर बनाओ, सामा पर बनाओ, छठि पर भरदुतिया, बनाओ। बाप रे। कन्हैया झा, अश्लीलता नहीं होना चाहिए। कन्हैया जी, अहाँ कतऽ अश्लीलता देखै छियै मधुर मैथिली चैनल पर? ई सब अजीबे चीज अहाँ सब कमेंट कऽ दै छी, हमरा तऽ किछु कोकिला काकी समझे भाभी नहि जी के आबैया। की हाल खबर हैं? ई की भेलै? अहाँ सब मैथिली भाषा सिखाउ ने, हमरा सीखै के अछि, प्लीज। एहन बढ़िया तऽ बाजि रहल छी खुशबू कुमारी नहि अहाँ। आबै से हमरा नीक से नहि आबै छै हमरा नीक से। नहि, अहाँके बहुत नीक मैथिली आबि रहल अइ, कॉमेडी अहाँ बड बाजू। नीक रहै। अहाँके कॉमेडी बड नीक रहैया। पूजा भैया सिंह जी हमसब धन्यवाद। सुमन झा जरूर। चाहे टेंशन मत लियौ अहाँ वीडियो भैया बनाउ। हमसब छियै, टेंशन मत लियौ अहाँ वीडियो बनाउ। अभिषेक कुमार धन्यवाद। हमसब कनि लिमिटेड लाइन पर मे तऽ कनि टेंशन लैते छियै, कियाकि वीडियो मे ऑडियंस सब जुड़ि नहि रहल छथिन और हर दिन हमर सबके इएह अपील रहै छै जे ऑडियंस जुड़तथि, ऑडियंस से बेसी बात हैत तऽ लाइवो मे हमरा सबके वएह 50 60 50 60 ऑडियंस जुड़ै छथि। कम से कम 100 200 150 300 400 आदमी लोग जुड़तथि तखन तऽ मजा आयत। 50 60 गो लोक सबसँ बात करैत, ओहोमे कमेंट के थ्रेड मे और बहुत कम लोग कहै छथि। बहुत कम रेयर, हँ। मतलब चारि पाँच गोटे कंटिन्यू रहै छथिन, नहि तऽ फेर वएह क्वेश्चन, अहाँ सब पति पत्नी छी, अहाँ सब कतऽ से छी, अहाँ सब कतऽ आब केओ रहि कनी रहल काल मे छी। पूछता जे मिथिला राज्य पर अहाँके की विचार हँ। अछि? वाशिंग पाउडर वाला बड नीक लागल, बहुत बहुत धन्यवाद किशोर झा जी। मुम्बई आबी तऽ मुम्बई आबी अहाँ सब तऽ भेट सब घाट भेट घाट हेतै। निश्चित हेतै। निश्चित हेतै भेट घाट। सुजीत झा जी, हमसब ऑलरेडी मुम्बई मे छी, अहाँ आउ तऽ। सिंधु रानी जी, ब्लॉग भी बनाओ। नेक्स्ट वीडियो हमर सबके संभवतः या डेफिनेटली ब्लॉग आबि रहल अछि, एकटा ब्लॉग देखे के कोशिश जस्ट करियौ। अखन एगो हमरा सबके ब्लॉग ट्राई छै। बनाबऽ नहि आबैया एक्चुअली, तऽ let's see, try करै छियै, ब्लॉग अगर बनतै तऽ छठि बनबे पर करतै। और सामा पर सुन्दर एक एकटा वीडियो बनाउ। कते बनाउ? तऽ अहाँ सब छठि, देखै सामा, छियै ने कते दिवाली और बनाउ। हमरा सबके कोजगरो हमरा लए लागल डिमांड सब बा, फेस्टिवल लेकिन स्पेशल भऽ जेतै। एना फेस्टिवल स्पेशल फेस्टिवले में सब वीडियो चलते, जनरल वीडियो नहीं चलते चलते तहन। सामा सामा चकेवा चकेवा पर पर बनाओ। नहीं बनाउ। भैया, उसके लिए नहीं कहा कन्हैया झा। जे कहने रहथिन जे अश्लीलता नहीं होना चाहिए। नहीं भैया, उसके लिए नहीं कहा। कुमारि खुआबै वाला वीडियो हमरा माँ और चाची के बड नीक लगलनि। हर्ष ठाकुर। बहुत बहुत धन्यवाद हर्ष ठाकुर जी। कुमारि केहन लगलनि? अहाँ सबके कुमारि जे बच्चा छलथि हन ओ केहन लगलथि? ओहो पर में किछु आदमी सब हमरा सबके ट्रोल कऽ देलक कि बच्चा को लालची बना रहे हैं, धर्म का मजाक बना रहे हैं, पता नहि किछु किछु लोक सब हमरा सबके कहऽ लागैया। कोनो भी कॉमेडी वीडियो बनाओ, भगवान के ओहिमे कनिको देखियौ, ऐड करियौ तऽ धर्मे के जरूरी नहि मजाक छै बनि हर जाइ छै। आदमी ह्यूमर बुझबे करतै, बहुत आदमी के ह्यूमर बुझे के खगता छै अखन। तऽ thank you. से सब दिक्कत छै अहींके कनि। वीडियो सब देखै छियै, बहुत नीक रहै छै अहाँके सब वीडियो। खुशबू कुमारी, thank you Khushboo. Comments बहुत स्लो आइ आबि रहल अइ, मजा नहि कमेंट्स आबि लो रहल अइ आइ। ऑडियंसे नहि छै, 60 65 गो ऑडियंस से की हेतै? और लाइक्सो नहि भेट रहल है। ई वीडियो के अहाँ सब कतौ शेयरो नहि कऽ रहल छियै और हमरा सबके स्पेशल सुपर चैट में किछु कंट्रीब्यूशनो नहि सेंड कऽ रहल छी अहाँ किशोर सब। झा, प्राची अहीं के पुत्री छथि की? हुनकर नाम प्राप्ति छै, प्राची नहि छै, और प्राप्ति हमरे सबके पुत्री छै। नेपाल से नमस्कार सब गोटा के। हमहूँ सब सहयोग करे ला चाहे छी, मुदा कोन तरीका सहयोग करू, कोनो आइडिया दिअ। जल्दी से न्यू वीडियो अपलोड करू, मम्मी पापा वेट पापा वेट। दिनेश सिंह जी, हमरा सबके सहयोग करऽ चाहे छी तऽ हमर सबके अकाउंट नंबर लिअ और नेपाल से अहाँ बैंक टू बैंक अकाउंट में ट्रांसफर कऽ सकै छी किछु कंट्रीब्यूशन मनी हमर सबके आगामी वेब सीरीज के लेल। और वेब सीरीज के लेल अखन कंट्रीब्यूशन मनी के बहुत बेसी आवश्यकता छै, तऽ अहाँ सब ओहि लए कनि जे छै से सीरियसली लियौ अहाँ सब। प्रतीक वर्मा, अहाँ सब पेरेंट्स बनल छियै कि नहि? मतलब नहि बुझलियै हम, एकदम नहि बुझलियै। मधुबनी जिला के शिव सफल मंडल, बहुत बहुत। हमर नाम कहाँ ले मधुबनी जिला के शिव सफल मंडल के अहाँ के हर एक वीडियो देखते छी। ठीक छै मंडल जी, अहाँके नाम लेलहुँ, शिव मंडल जी, बहुत बहुत धन्यवाद। नेहा झा, प्राप्ति बौआ के प्रस्तुति बहुत नीक छल, बहुत बहुत धन्यवाद नेहा जी। एंड बाल बच्चा कै गो ये अहाँके? ई किया जानै के जे अरे हमरा बाल बच्चा ई कै सब गो चीज ये? बाल हमर बच्चा क्या आब काल्हि के अहाँ सब पुछबै अहाँके पति कै गो ये, हिनका पुछबै अहाँके पत्नी कै गो ये, ई सब अन्य पर्सनल होय के जरूरत नहि छै। वीडियो के चीज पूछू, की आबऽ छै, की एलै ये, पिछुलका वीडियोस देखू जे सब नहि देखने छी, चैनल के सर्च करियौ जो की छै नहि छै। जे सब नया दर्शक जुड़ल छी लाइव से, हुनका सबसँ निवेदन रहत जे अहाँ सब कृपया लाइव के माध्यम से चैनल के सब्सक्राइब करू, चैनल के कंटेंट एक्सप्लोर करियौ, चैनल पर देखियौ की सब छै, और नीक लागैए अहाँ सबके तऽ डेफिनेटली सब्सक्राइब करू, कंटेंट शेयर करू, और ई लाइव प्रस्तुति जखन चलि रहल अछि एकरो अहाँ सब शेयर कऽ सकै छी, और अहाँ सब अपन ई लाइव में सुपर चैट के माध्यम से किछु कंट्रीब्यूशन मनी सेहो पुट अप कऽ सकै छी। मेला घूमे वाला वीडियो बनाबू, अहाँके सब वीडियो बड़ नीक लगैए। मेला एतऽ रहिते कहाँ छै? तऽ मेला लागे कहाँ छै? ब्लॉग के परीक्षा प्रतीक्षा रहत। मधुर मैथिली अपन ओतेक विश्वास अहाँ सब पर किछु बना देबै ओ शानदार रहतै। बहुत बहुत धन्यवाद। अरे बाप रे, ई तऽ बहुत बड़का बात विश्वास के लेल। तुरंते डिलीटो भऽ गेलै कमेंट। ठीक से अच्छा, टाइप कोनो नहि नहि। भेल रहै तेँ लगैए। अहाँ सबके ब्लॉग के प्लान भी अछि की? ब्लॉग हमर नेक्स्ट वीडियो हमर सबके ब्लॉग अछि, ओहिमे किछु देखै छियै। देखियौ, एक्सपेरिमेंटल छै, ब्लॉग बनबऽ नहि आबैया लेकिन नहि, और let's E see. तऽ सबसे ज्यादा एक्सपेरिमेंटल छै, कियाकि किछु क्लू हल्का हिनकर अकेले के ब्लॉग रहतै, कियाकि हिनका अकेले टाइम भेटलै, हमसब संग में नहि छलियै कोनो कारणवश, अकेले ट्रैवल कऽ रहल छलखिन हेँ। जेनाकि पिछला फेसबुक लाइवो पर हम अकेले लाइव आयल छलहुँ हेँ, तऽ ई ब्लॉग जे रहतै से एक्सपेरिमेंटल रहतै, बट हँ, एकर बाद जे रहतै ओहिमे हमसब बेटर ट्राई करबै जे नीक से प्रस्तुत करिए ब्लॉग के। यथार्थ नमस्कार, देर भऽ गेल ज्वाइन करे में। ए, अरे कोनो यथार्थ बात नहि, welcome. देर एलहुँ अहाँ दुरुस्त एलहुँ। एलहुँ। केओ कमेंटे नहि ठीक से कऽ रहल छथि, सम्हारू कमेंट सेक्शन के अहाँ। अहाँ सब जे बनेबै सब सुपरहिट हेतै, फुल सपोर्ट। बहुत बहुत धन्यवाद नितेश कुमार निशांत। एंड जल्दी जल्दी अहाँ सब कमेंट करू, कमेंट के हम सब रिप्लाई करब। यथार्थ के देलियनि हँ जे अहाँ कमेंट सेक्शन सम्हारू, अहाँ हिनको सवाल कम नहि रहै छनि। फुल जी सपोर्ट। नितेश जी, हमर सबके ब्लॉग के प्लान छै, अहाँ सब जे बनेबै ब्लॉग, नेक्स्ट वीडियो हमरा बुझाइया ब्लॉगे आबि रहल देखियौ अछि। हमर सबके आब ई भऽ बुझाइ गेल कि छै आबि ने रहल अछि, एडिट चलि रहल छै ओकर। जे एक्चुअली हम सब बहुत ज्यादा प्रोग्राम सोचऽ लागि गेलियै, ई बना लै छी, ओ बना लै छी, तऽ ओ हौच पौच टाइप से भऽ गेल छियै हमसब। एक्सपेक्टेशन बहुत ज्यादा छनि हमरा सबसँ लोक जे सबके। हमसब आखिर की की बनबियै। और दोसर जे कॉमेडी चैनल सब छै मैथिली के, हुनका सबसँ लोक के किछु एक्सपेक्टेशन नहि छै, ओ सब जे बना रहल छै ओकरा सबके मिलियंस में व्यू भेट रहल छै। हमसब ऑडियंस के टेस्ट पर परीक्षण करै छियै और ओपिनियन लै छियै, ओपिनियन के हिसाब से किछु नीक क्रिएट करऽ चाहै छियै, तऽ हमरा सबके व्यूज भेटै छै 5000, 4000, 2000, एक दिन में मैक्सिमम 3000। जे ककरो से कोनो मतलब नहि राखै छै ऑडियंस के, हमरा बुझाइया ठीक से जवाबो नहि दैत हेतै, हुनका सबके मिलियंस में व्यूज छै। हमरो सबके आब वएह ओहने किछु करऽ पड़त या ओहन नहि किछु कऽ पायब तऽ बंद करऽ पड़त चैनल। मिस्टर अंकुश मिश्रा, 72 से 59 पर आबि गेल। हँ, एनाही बढ़ैत घटैत रहै छै। अहाँ सब शेयरे नहि करै छी लाइव अरे के, नहि शेयर नहि करियौ ने। कन्हैया जी, हमसब बात अहाँके बुझि गेलहुँ, अहाँके जे कहै के भाव छलै ओ भावना हमसब बुझि गेलहुँ। बाप रे, केओ भावना नहि ने छथिन लाइव में जुड़ल, please. Abhinay Parashar, the best channel, I love this channel. Thank you Abhinay Parashar ji for loving this channel. चैनल बंद नहि करू। अरे नेहा जी, चैनल आब जुग जुगांत तक, हमर सबके एंड के बाद बच्चा सब चलेतै। ई चैनल आब कहियो बंद नहि हैत। चैनल तऽ बंद नहिए होय वाला छै, चैनल हँ, तऽ बंद कनि नहि हेतै। कहियो काल ई भऽ जाइ छै जे देर प्रोग्रामिंग मे सबेर कनि जे छै से देर सबेर भऽ रहल छै, कनि शेड्यूलिंग अखन लाइन पर नहि आबि रहल छै, ड्यू बहुत टू सारा टीम काम छै। टीम टीम कम छै और बहुत सारा काम छै। अखन वेब सीरीज के एडिट सेहो चलि रहल छै, मे बी किछु आगामी प्रोजेक्ट सेहो करे के छै, किछु फिल्म सबके प्रोजेक्ट लाइन अप छै, तऽ ओहि सब लऽ कऽ कनि जे छै से कनि शेड्यूल हमर सबके हौच पौच भऽ गेल छै। कियाकि देखियौ, जहन मैथिली के आगाँ बढ़बै के छै तऽ सिर्फ एकटा अलरे बलर से ओहो आगाँ नहि बढ़तै, बहुत सारा चीज करऽ पड़तै। तऽ बस वएह बहुत सारा चीज मे कनि और टीम नहि छै चूँकि, तऽ ई भऽ जाइ छै जे आब शूट कतऽ हेतै, फेर एडिट केना हेतै, और दुनू गोटा संग मे नहि रहबै तऽ फेर अलग अलग शूटो भेनाइ पॉसिबल नहि छै। चैट ई मे सब एकोटा दिक्कत भऽ सुपर जाइ छै। चैट नहि आबि रहल अछि। सुपर चैट के माध्यम से किछु तऽ अहाँ सब emoji, sticker, contribution money send करू। हैं 25 मिनट के भऽ गेल यऽ हमर सबके। नैहर आ सासुर के बीच कनिया के जे व्यवहार होइत अछि, एहि तरहक शिक्षाप्रद समाद के मिथिला मे आवश्यक अछि। अरुण झा, एहि पर हमर सबके नैहर जेबाक तैयारी टच कऽ के निकलल अछि, टच की बहुत हद तक गेल पहिले छै। वीडियो अलग अलग के सबके, दोसर हँ वीडियो हमर सबके नैहर जेबाक तैयारी रहे। पार्ट थ्री, फेर थ्री पार्ट में छै ने? हँ, तीन पार्ट में तीन छै। पार्ट फेर में छै। ओहने और सन हम किछु सब आनै के फेर प्लान छै। नैहर और सासुर के ऊपर कटाक्ष पर बनबऽ वाला छियै। बट हमरा आब नहि लागैया जे नैहर सासुर मे एतेक कॉम्प्लिकेशन छै जे मतलब सम्हारनाइ पहिने जकाँ मुश्किल होइ। हम तऽ एफ बी पर शेयर केलहुँ हेँ। अंकुश मिश्रा, बहुत बहुत धन्यवाद अंकुश। अहाँ सत्यनारायण भगवान वाला वीडियो बहुत जबरदस्त छलै, बहुत बहुत धन्यवाद। सत्यनारायण भगवान वाला वीडियो के सब एनाही पसंद कऽ रहल छथिन। और ई अहाँ शिव मंडल जी, की सवाल? अहाँके एकटा टाइपिंग मिस्टेक भऽ रहल है। आँख मिठाई में कौन मिठाई पसंद है, हम बना के यहाँ के खिला। अहाँ हमरा सबके खिलाफ मिठाई बनेबै? ठीक छै, हमरा सबके कहियो रसभरी पसंद है। हम मधुबनी जिला से शिव दुर्गा पट्टी के रहने वाला छी। हम मोबाइल वीडियो मिथिलांचल एहन दोसर बनाबै वीडियो छी, हम बनाबू। मिठाई दुनू बनाबै गोटे छी। अच्छा, हलवा छै। धैर्य बनेने असम में रहियौ। कारीगर के काम करे हमरा मिठाई के आप। अरे शिव मंडल जी, अहाँ मिठाई हमरा सबके खुआउ ने, बढ़िया लड्डू, बड़का बड़का मुंगबा बनाउ। अहाँके कोन छलै ओ राजभोग की छलै? रामभोग मिठाई राम बनाउ, रामभोग भेजू बना कऽ हमरा सबके। अपूर्व कश्यप जी, प्रणाम। छठि के स्टडी की प्लान विद छै प्रणय यथार्थ? कुमार, कुमारि वीडियो एहन दोसर वीडियो बनाबू दुनू गोटे। धैर्य बनेने रहियौ, एक दिन जरूर चैनल आगा जेतै। धन्यवाद प्रणय कुमार। और कुमारि वाला वीडियो आब फेर अगले साल दसवीं में, कियाकि कुमारि के तऽ बेसी, या फेर जे चैती नवरात्रा होइ छै ताहिमे। चैती नवरात्रा में हालांकि कुमारि के ओतेक नहि रहै छै। चंदन कुमार भाईजी, प्रणाम। प्रणाम चंदन। ओके। सरकारी वाला, अहाँ अपन चैनल कोन जगह से ऑपरेट करै छियै? ओ सरकारी वाला सी, हमसब अपन चैनल मुंबई से ऑपरेट करै छियै। अहाँके चैनल कतऽ से ऑपरेट, अहाँ से बताउ कनि। नहि भऽ पाबै छै। अहाँके चैनल पर मे क्लिके नहि भऽ पाबैया। कनि अहूँके चैनल हम देखतहुँ, की जे चैनल मिठाई अहाँके। के नक्का बढ़िया हाथ से वसंत झा विजय, चैनल के बंद नहि करऽ पड़त अहाँ सबके। नीक काज, देखियौ, नीक चीज छै, लेकिन बहुत ज्यादा टेस्ट परीक्षा लेल जा भाषा रहल तो छै। बजाने में आश्चर्य हमरा लागैया जे मिलियंस में व्यूज, जहन ओतेक ऑडियंस मैथिली कंटेंट दोसर के देख रहल छै, तऽ हमर सबके चैनल कंटेंट कतऽ पहुंच रहल छै? हमर सबके चैनल लागे लोग चैनल कंटेंट ओकरा आगे नहि बढ़ा रहल छै। अरे, 5000 दर्शक देखलकै तऽ 5000 मे 2000 शेयर तऽ होय, 500 शेयर तऽ होय एक दिन मे फटाक फटाक। कन्हैया झा, हम पहिल बेर की भऽ लाइव रहल चैट छै? पर छी, माफ करब। अरे कन्हैया जी, हम अहाँके कहि देलहुँ, कोनो बात नहि। अहाँके भावना के हमसब बुझि गेलहुँ जे हमसब अश्लीलता नहि बनबै छी और अहाँके ई चीज नीक लागैया, अहाँ अपन परिवार संगे देखै छी। और हमर सबके इएह प्रयासे रहैया जे हमर सबके लगभग जे वीडियो अछि अखन तक के, से सब परिवार संगे बैस कऽ देखै। श्याम झा ऑफिशियल, भैया और भाभी के चरण में कोटि कोटि प्रणाम स्वीकार करू। बाप बहुत रे। बहुत धन्यवाद श्याम जी। एते कोटि कोटि प्रणाम करे योग्य व्यक्ति हम सब नहि छी अखन, हमरा सबके ओतेक। प्रवेश कुमार रॉय, वेब सीरीज के अपडेट दिया है ना, गन पॉइंट प्रवेश पर। कुमार रॉय जी, वेब सीरीज के अपडेट सारा पेज पर में तऽ छैहे ने। अखन टीजर रिलीज किछु दिन पहिले भेले रहे और कतेक बेर सब लाइव में कहै छी जखन एडिट चलि रहल छै आब जहने कोनो तेहन अहाँ सबके जाने वाला अपडेट हैत कि खुद पेज पर में आबि जेतै, चैनल पर खुद आबि जेतै। और सीरीज एबे करतै। एते जे हमसब हाथ पैर अपन तोड़लियै, माथा धुनलियै है, तऽ सीरीज नहि आबै के तऽ सवाले नहि छै। और सीरीज हमसब जस्ट उठा कऽ ठीक छै जे उठा कऽ एना धऽ दै छियै, फेर अहाँ सब कहबै नहि नहि मधुर मैथिली लायक कंटेंट नहि भेल, तऽ फेर ओकर प्रोसेस में जाकऽ बनतै ने, ओकर प्रोसेस में बिहार लागल छै। कहिया आयब एक बेर मीट राखब कतौ मिस्टर अंकुश मिश्र? बिहार तऽ आयले रहू अखन हमसब। एक बात हम कहू, अहाँ व्यूज पर ध्यान दे रहल छियै, परफेक्ट जे भी छै, बस एक लिंक टूटि गेल बस अहाँ सबमे। हँ, ई 6 महीना के जे बहुत कनि आयल। 6 महीना नहि, 6 महीना में वीडियो तऽ गेबे केलियै 2-3 टा, 3-4 महीना मानि लियौ जे नहि गेलै। लेकिन हँ, यूट्यूब के छै जे अहाँ एकोटा मिस नहि करियौ, तऽ हमसब गैप बहुत ज्यादा भऽ गेलै। हम अपन चैनल मधुबनी बिहार से ऑपरेट करै छी। एहि चैनल पर सरकारी योजना के संबंधित वीडियो पब्लिश करै छी। वाह, बहुत नीक सरकारी वाला जी, अहाँ बहुत अपन नीक नाम तऽ लागल। कहियौ। चैनल के नाम हुनकर सरकारी वाला हुनकर छै। अपनो सरकारी नाम योजना हेतै ने। तऽ अहाँ से हम एकटा चीज जानऽ चाहब सरकारी वाला जी, यदि अहाँ हमर अखन लाइव सुनि रहल छी, अहाँके माध्यम से हम सबके पूछि रहल छियै, ई मधुबनी में जे सरकार या कोनो भी जिला के जे सरकारी मैथिली भाषा के तोड़े ला ई अंगिका वीडियो सब चलबै छै, और अंगिको में ओ भोजपुरी वीडियो चला कऽ कहै छै जे ई अंगिका बज्जिका भाषा छै, एहि सब पर में अहाँ सब नहि किछो लिखै छियै? भाभी हमरो ब्लॉग देखियौ, इंडियन ब्लॉगर संदीप झा, जरूर देखबै, हम विजिट करब अहाँके blog. Apoorva Kashyap, YouTube algorithm, seriously YouTube algorithm बहुत ज्यादा पैथेटिक, हमरा समझ नहि आबि रहल है कतौ ओतऽ के ऑपरेट कऽ रहल छै कि मिलियंस में जहाँ व्यूज जा रहल छै ओतऽ एकरा 50,000 व्यूज तऽ होय, लाखो व्यूज तऽ होय। जे हिसाब से टीजर है ओहि हिसाब से ब्लॉकबस्टर भऽ जाए। मरियाही दबंग, अच्छा अहाँ जुड़ि गेल छी, चलू। बहुत पहिले जुड़ल, पर टीजरो के अखन तक बहुत आदमी नहि देखलकै। हमरा बुझाइए कि 1 लाख टीजर तऽ व्यू के होबक चाही छलै हन। लोकेशन सब वेब सीरीज के बहुत सुंदर, प्रवेश कुमार राय, बहुत बहुत धन्यवाद प्रवेश जी। एंड लोकेशन हम सब, हाँ लोकेशन हम सब, लोकेशन चुने के रीजनो रहे ना, रोशन जबकि हम मिश्रा, सब बहुत मैथिली में कतऽ से छी? मैथिली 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 में में कतऽ तऽ से नहि, छी? मिथिला में हम सब दरभंगा से छी। मिलब कहियो हमरा सब से मधुबनी में? मिस्टर अंकुश मिश्रा, निश्चय। जरूर मिलब, जरूर मिलब। भगवान भगवान अहाँ अहाँ दुनू दुनू जोड़ी जोड़ी जगह हर जगह है, एकदम दुनू नहि, के बड आपसी लड़ै तालमेल छियै बहुत हमसब। बढ़िया है, झगड़ा नहीं होइए कि नजर नहीं लागे? नहीं नहीं, हमरा सबके झगड़ा नहीं होइए। हमर सबके नहि नहि, हमरा सबके झगड़े एते होइया जे ओकर यूएसपी हम सब क्रिएट कऽ लेलियै और अलर बलर बनबऽ लगलियै, एते झगड़ा होइ छै। हम दरभंगा से छी, रहै छी गुवाहाटी में। एक बेर हमर चैनल जरूर विजिट करब। जरूर जरूर हम विजिट करब अहाँके चैनल। बस रोशन मिश्रा दरभंगा में कोन गाम से? इंडियन ब्लॉगर, एतऽ चैनल पर डायरेक्ट जाय के Actually, option नहि, नहि आबै नहि छै, नहि तऽ हम छै। तुरंत चेक कऽ लैतहुँ अहाँके चैनल। बहुत नीक चैनल यऽ। अच्छा, एग्जैक्टली इएह चक्कर में हम अपन इंस्टाग्राम 28 के कऽ कऽ भी छोड़ि देलहुँ। इंस्टाग्राम आ यूट्यूब दुनू के एल्गोरिदम बहुत दुखदायी अछि। बिल्कुल, बहुत बहुत इंस्टाग्राम के तऽ और हमरा किछु समझ नहि आबैया जे की इंस्टाग्राम छै। पर तऽ हमरा सबके केओ अगर देखते ने तऽ कहते ले 2-4 टा फॉलोअर हम दऽ दै छियौ तोरा सबके। Facebook at the same time Facebook views दै छै, फॉलोअर्स दऽ रहल छै, इंस्टाग्राम पे तऽ घुसकबो नहि करै छै फॉलोअर्स। की होइ छै, मोनेटाइजेशन पॉलिसी की छै इंस्टाग्राम के, सेहो नहि किछु समझ मे आबै छै। सिर्फ सरकारी योजना से रिलेटेड न्यूज रहै छै। दिल्ली आबि कऽ बतायब, अभिषेक कुमार, ठीक छै। मधुर मैथिली केवल मनोरंजन दिए वाला चैनल छै, वस्तुतः मैथिली चेतना जगावे वाला चैनल छै। अहाँके आन कोनो चैनल से कोनो तुलना नहि अछि, भले ककरो कतबो व्यूज हुए। बहुत बहुत धन्यवाद एहि लेल अहाँके, ई विश्वास जे अहाँ हमरा सबके दिएलहुँ है। और अहाँके कोनो नाम नहि देखा शो कऽ रहल अछि, नहि तऽ अहाँके नाम लऽ कऽ अनाउंस करितहुँ। अरे इएह छथिन इंडियन ब्लॉगर संगुदीप झा। नहि नहि, ई ग्रीन वाला जे छै, मधुर मैथिली केवल मनोरंजन दिए हँ, वाला छै। I think नहि, ई ककरो और छै। नमस्कार अरविंद कुमार झा जी, पुणे आयब तऽ हम अहाँ सब मिलै लेल मन करैया, जरूर समय देब। जरूर अरविंद कुमार जी, अगर हमसब पुणे आबै छी, किसान झा झगड़ा वाला इंश्योरेंस लऽ लिअ। चलू, अहाँके वीडियो याद तऽ अछि। विकास चंद्र झा, नमस्कार। प्रवेश कुमार रॉय, आदि पुरुष पर किछु कहियौ ने यौ। देखऽ दियौ। आदि पुरुष, आदि पुरुष पर आदि मे पुरुष, आदि पुरुष पर कहियौ। किछु कहनाइ बड़ा मुश्किल छै। आदि पुरुष के बारे मे हम इएह कहऽ चाहब जे पिछला सिनेमा जे रहै तान्हाजी ओकर सबके, ओही मे सब ओ सब जे छै से ओकरा कहलकै आब चल इएह रूप मे रावणो बनि गेल। एके फिल्म मे दूटा फिल्म वएह सब ओकरा वएह लुक सब ओकरा रावण बना लेलकै, वएह ड्रेस वएह मेकअप कऽ कऽ, और बाकी जे छै से सब अपन हनुमान जी सब एनिमेटेड ई सब बना कऽ आदि पुरुष बना लेलकै। सत्यनारायण भगवान वाला पूजा के एपिसोड काफी बढ़िया बनै छै, एहन सुंदर औरो कथा सब बनाउ। ठीक छै, आब बृहस्पति कथा पर बनेबै। अहाँ अगर गोबर कंटेंट भी अगर रेगुलर दै छियै तऽ व्यू मिलत, ये भी एक फैक्ट है। क्वालिटी हमेशा न हो सकैया, पर अहाँ सब के लागल रहे है के। हाँ चंदन, अहाँ सही कहि रहल छी, ई सब तऽ फैक्ट छैहे और हमसब लागले छियै, बट देखियौ कहाँ तक जा पाबै छियै, कहाँ तक सफल होइके छै से। संगीता चौधरी, संगीता प्रणाम। प्रणाम संगीता जी। अपने सबके अकाउंट नंबर कतऽ से लऽ सकै छी? हमसब न्यू ऑडियंस छी, विस्तृत रूप में जानकारी दिअ, मुदा अकाउंट नंबर सेंसिटिव होइ छै, पब्लिकली शेयर करै लए नहि मिलै है हमरा सबके, जहाँ तक लगैया। दिनेश सिंह जी, अकाउंट नंबर सही में सेंसिटिव चीज होइ छै, लेकिन एगो जहन पब्लिक से हमसब कंट्रीब्यूशन मनी जमा कऽ रहल छी तऽ एकटा डेडिकेटेड बैंक अकाउंट शो करऽ पड़ै छै, तऽ ओ अकाउंट नंबर हमसब शो केने छियै। हमर सबके अकाउंट नंबर अहाँके भेट सकैया, ओहिठाम हम पिन इएह कमेंट थ्रेड में पिन कऽ दै छियै, अगर अहाँके ओतऽसँ भेट जायत तऽ अहाँ ओतऽसँ जे छै से लऽ लिअ अकाउंट नंबर। यथार्थ के नाम छै ने, अहाँ सब वीडियो टाइम चेंज कऽ के देखियौ, रिलीजिंग टाइम। अहाँ सब भोर के अपलोड करै छियै, साँझ पहिने हम सब साँझे में अपलोड करै छियै। साँझ के अपलोड करे में जे छै से कम व्यूअरशिप होइ छै, साँझ के फास्ट व्यू फास्ट भेटै छै, बट व्यू कम भेटै छै। कियाकि फेर 10 बजे के बाद ना, अराउंड 10 बजे के बाद 10 बजे के बाद जे छै से व्यू डाउन भऽ जाइ छै फेर, तऽ ओहि कारण से 10 बजे से लऽ कऽ भोर के 8-9 बजे तक में यूट्यूब ओकरा पूरा डाउन कऽ दै छै, रिकमेंडेशन में ओकरा फेर गायब। ओ जे छै से फेर 10-12 घंटा में ओ वीडियो के बहुत नहि पकड़ै छै, ताहि कारण से हमसब। अंकुश मिश्रा भैया, अहाँ के नाम की है? नाम कहि दियौ, अहाँ के नाम की है? हम नहि लऽ सकै छी ना अहाँ के नाम। नाम हमर सबके अहाँ जे वीडियो देखैत हेबै तऽ ओहिमे नामो आबै छै हमर सबके। दिनेश जी, एकटा कमेंट हम पेस्ट केलहुँ हेँ एहि पर मे, एकरा एकरा कृपया देखियौ अहाँ सब। यूट्यूब कमेंट्स के रिप्लाई नहि होइ छै, ई सबसे बड़का प्रॉब्लम छै। ई चैट के दौरान जे बातचीत होइ छै ओकर रिप्लाई नहि भऽ पाबै छै, सबसे समस्या अछि। बहुत मारि खेतै लड़का। रोशनी मैम बिग फैन। हाँ, बाय प्रोफेशन की करै छी? अपूर्व कश्यप जी, बाय प्रोफेशनो हम सब इएह वीडियो मेकिंग में छी, एडवर्टाइजमेंट फिल्म्स और फिल्म डायरेक्शन, इएह हमर सबके प्रोफेशनल वर्क अछि। 50 के अहाँ सबके होयवला है, 100 के 6 महीना में ही हो जायत हमरा जे लगैया ई सब। अगर भऽ गेल तऽ अहाँके माछ भात के भोज हमरा तरफ से। दिवाली पर एकटा वीडियो बनाओ धनतेरस के खरीदारी निश्चित, बस ओही के प्रोसेस में हम सब काल्हि के वीडियो भऽ जाइ छै, तकरा बाद हम सब दिवालीए के साफ सफाई, धनतेरस प्लस दिवाली के जे मार्केटिंग होइ छै ओहि पर रहतै। दिनेश जी, अपन अकाउंट नंबर हम अपन ई कमेंट थ्रेड के ऊपर में पिन कऽ देलियै, कृपया अहाँ जे छै से ओ अकाउंट नंबर के देखू और ओहि पर में जिनका भी कंट्रीब्यूशन मनी कोनो कोनो तरह भेजै के छै अहाँ ओहि पर में हमरा सबके सेंड करू। वीडियो बनेनाइ केना छोड़ि देबै, बस कनि डिले किछु कारणवश होइ छै। मनमोहन रूप लागि रहल यऽ अहाँ दुनू गोटे के। तऽ चलू आब 39 मिनट 40 मिनट करीब भऽ गेलै। आब हमरा बुझाइया कि हमरा सबके आब ई लाइव आइ आइ के लाइव मतलब चाही। मजेदार। आइ के लाइव हम तऽ टॉपिक बहुत मजेदार उठेने रहौं, लेकिन केओ कहबे नहि केलथि जे कोजगरा के भार केहन एलै, की एलै। मखान के कनि चर्चा भेल, लेकिन कोजगरा के भार लगैया पर किछु लाइव नहि में बात बिन भेल। बियाहल आदमी सब जुड़ल छै, तें इंटरेस्ट मिलल। खैर चलू कोनो बात नहि, आइ के लाइव हम सब एतऽ 40 मिनट भेलै, लेकिन कोनो सुपर चैट के माध्यम से कोनो कंट्रीब्यूशन सगुनो नहि आयल आइ। कोजगरा के से सगुन तऽ हमरा सबके दऽ दितौ जे हमहूँ सब मखान खैतौं। हम अहाँके सुझाव दऽ रहल छी, अहाँ दुनू गोट प्राणी एकटा रिएक्शन चैनल स्टार्ट करू, खूब चलत। रिएक्शन चैनल की भेलै? ई हमर रमेश रिएक्शन कुमार छलै। रॉय जी, रिएक्शन चैनल हमरा कहू। अच्छा, हमसब जे रिएक्ट करै छी एक दोसर पर से की? हमरा ससुर मे नहि ई होइ चंदन छै कतऽ कोजगरा। रहै छथिन? कतऽ रहै छै? मुंबई मे। हिनका से देखियौ। भाईजी अहाँ पर दाम बड़ा सुन्दर लागैया। हमरा सासुर मे नहि होइया छै कोजगरा। अहाँ कोन मिथिलांचल के पार्ट मे रहै छी जे अहाँके कोजगरा नहि होइया सासुर मे? बैठू ने, कहाँ जाइ छी? नहि, प्लान हमर सबके माछ मारऽ जाइ छी आब हमसब, आइ माछ बनेबै हमसब, माछ खायब। आइ तऽ नहि, काल्हि फेसबुक लाइव छै, लेकिन आओर भी किछु काज सब छै, कनि बाहर निकलबाक छै। आइ ओना लाइव आबै मे लेट भऽ गेलै। ओहि हिसाबसँ ऑडियंस चाहिते नहि, 100 प्लस ऑडियंस, 150 200 ऑडियंस कम से कम रहता है तखने ना। अच्छा, तखने गप उम्हर करैमे साइड नीक मे लगतै ना। तऽ आब ठंडा भऽ रहल हेतै भोर साँझ वाला? Okay, movie trailer reaction, Rajesh Kumar Roy, movie trailer पर रिएक्शन विचारणीय छै, देखियौ। रोस्ट या सिर्फ फेस रिएक्शन? मतलब मूवी रोस्ट ट्रेलर के है ना? रिव्यू करियौ, हाँ, रिएक्शन से वो रिव्यू करियौ, ओकरा रोस्ट करियौ, ओकरा ओहि पर मे फनी हमसब चीज रोस्ट कऽ बनबियौ, सकै छियै, कमेंट पता करियौ। नहि, आहा उ नहि निकलै छै। विनीता नैहर मिश्रा प्रणाम, हम अहाँके सब वीडियो देखै छी, बहुत बहुत धन्यवाद विनीता जी। नैहर मुकुंद दरभंगा। ठाकुर, हम अहाँ से जुड़ऽ चाहै छी। केना जुड़ऽ चाहै छी हमरा सबसँ? मुकुंद जी कृपया हमरा सबके मैसेज करू, बताउ केना बात हेतै। बात लए हम सब अपन कॉन्टैक्ट व्हाट्सएप नंबर हम एहि कमेंट मे अटैच केने छियै, ओहि पर मे मैसेज करू, तहन हम अहाँसँ कॉल करब। हमरा बुझना सब मैथिली कंटेंट क्रिएटर से बेसी मैथिली एक्टिविटिस्ट छी। हमर नाम नहि आबैत अछि से नीक बात, किया तऽ हमर विचार आराम मैथिलक विचार छै। बहुत बहुत धन्यवाद। हमरा एक गोटे आओर एक्टिविटिस्ट कहने रहथि हमरा, अगर हम गलत नहि छी तऽ हम अहाँ वएह छी, आओर तहन हम अहाँके नाम हम अखन फ्लैश नहि करब। हमरा सबके अहिना कहने रहै जे अहाँ सब मात्र मैथिली कंटेंट क्रिएटर से बेसी मैथिली एक्टिविटिस्ट छी, आओर हुनका तरफसँ बहुत नीक सहयोग हमरा सेहो भेटल हन, बार बार भेट रहल अछि, आओर ओहि लए हम बहुत अनुग्रहित छी हुनका लेल। आओर निश्चित रूपसँ ई अहीँके चैनल अछि, हमरा जेना बुझा रहल यऽ, ओहि लए बहुत बहुत धन्यवाद आ अच्छा, प्रणाम। मुकुंद ठाकुर कहि रहल छथिन केना भेंट हेतै फोन नंबर? मुकुंद जी, अहाँके फोन नंबर बहुत इजीली अवेलेबल भऽ जायत, कोनो भी लाइव के माध्यम से या डिटेल्स में रहै छै, कोनो भी वीडियो हाँ, के अहाँके नीचा व्हाट्सएप डिटेल्स नंबर में। भेट जायत, ओहि पर मे व्हाट्सएप करू। और एकटा बात हम ई लाइव के माध्यम से अनाउंस करऽ चाहै छी, ई पॉइंट पर जते लोग देख रहल छी, यदि अहाँ सबके नजर में कोनो एडिटर हुए, मैथिली एडिटर, मैथिली जकरा आबैत होय और वीडियो एडिट बढ़िया करैत हुए, तऽ ओकरा हमरा सबसँ संपर्क कराउ, कियाकि अखन एडिटर के एकटा बहुत बेसी आवश्यकता छै एहिठाम। और अगर किनको बुझाइ छनि जे, लेकिन एकटा बात न्यू छै, लर्नर नहि, जे प्रॉपर एडिट कनि जानै किछु छै। दिन कियाकि मधुर मैथिली के कंटेंट एडिट अहाँ जानितो हेबै, तऽ मधुर मैथिली के वीडियो एडिट करे के कनि स्टाइल अलग छै, तऽ ओहि हिसाबसँ कनि अहाँके किछु दिन लर्निंग फेज मे रहऽ पड़त एहिठाम हमरा सब साथे। ओहिके बाद अगर अहाँ छी तऽ अहाँके एकटा सर्टेन अमाउंट के पेमेंट के बात सब हेतै, संभव हेतै। तऽ रिएक्शन वीडियो मतलब किसी भी टॉपिक पर खतरा रही है स्ट्राइक के। अहाँ सब अच्छा कऽ रहल हैं, जब अहाँके सिंपल सा स्टोरी मेहता के उल्टा चश्मा सालो चलि सकैए। अलर बलर भी खूब चलत, बस कंटेंट और भी बवाल बनावे के पड़त, लोग के एक्सपेक्टेशन बढ़ि गेल। जरूर जरूर चंदन, और रिएक्शन वीडियोस भी बनि सकैए, कॉपीराइट के तोड़ छै, बहुत तरीका से कयल जा सकैए कॉपीराइट के। और वीडियो बनाइए। अच्छा, हम आपको इनका सभी वीडियो देखते हैं। श्याम मिश्रा कोजगरा न्यू नहि वीडियो में धारै छै। बड देरी भऽ रहल अछि। श्याम मिश्रा जी, निश्चित न्यू वीडियो में देरी भऽ रहल है, कियाकि किछु व्यस्तता बेसी बढ़ि गेल छै, बहुत तरहक फाइल देखऽ पड़ै छै, बहुत तरहक काज छै, और हमसब फुल टाइम एकरा कतबो बनाबऽ चाहि रहल छियै तऽ एहिसँ तऽ ओतेक उपार्जन नहि होइ छै जे फुल टाइम हम अगर इएह काम करियै तऽ हमरा सब पता चलत जे हमसब भूखे रहि रहल छी। दोसरो काज देखऽ पड़ै छै, ताहि कारणसँ पेमेंट कतेक देबै भाई सेहो कहि दियौ पहिने। हमसब पेमेंट हुनका हम पहिले डिसाइड नहि करब, पहिले ओकर स्किल देखबै जे ओ हमरासँ हमर काम पर मे फोकस कऽ सकैए कि नहि। और फिर किछु दिन लर्निंग फेज मे रहऽ पड़तै। एकटा वीडियो हम जाबे एडिट करा कऽ नहि देखबै ताबे हम पेमेंट डिसाइड नहि करबै। कंटेंट के डाइवर्सिफाई कयल जाउ। श्याम मिश्रा, मधुबनी गोटे के बात हमरा बहुत नीक लागैया। पूजा झा, अपूर्वा कश्यप, अहाँके वीडियो के स्क्रिप्ट अप्रतिम होइया, मन लूटि लैया। अरे बाप रे, रिएक्शन रोस्ट सब सेहो। रोस्ट वीडियो तऽ छै हमर सबके, छै प्लान मूवी रिव्यू के, लाल काकी द्वारा या हमरे सबके द्वारा रिव्यू करे के, लेकिन बहुत एज पर रहऽ पड़ै छै। सिनेमा रिलीज भेलै तहन आब अहाँ रोस्ट कर लेब, देखियौ सिनेमा जाकऽ पहिले। सिनेमा देखनाइयो तऽ फैमिली के साथ 4 आदमी के साथ सिनेमा देखे लए जाय के मतलब छै 1500 रुपया खर्चा। ध्रुव भास्कर 1500 एकटा वीडियो से 200 रुपया अर्न नहि होइ छै, 1500 रुपया खर्चे कऽ लेबै। भास्कर जी इत्यादि औरो सब पात्र साथे कखनो लाइव आयब तऽ उत्तम, से तऽ उत्तम, अति उत्तम, लेकिन ओ सब एतऽ रहबे नहि करै छथिन ने। ठीक छै, हुनको सब साथे लाइव सेशन के एकटा ऑर्गेनाइज कयल जेतै। और एतऽ एक्चुअली मुंबई में एते इजी नहि छै रहनाइ, सब एते कहऽ लए लागै छै जे अरे मुंबईए में छै, बट मुंबई में एक्चुअली बहुत डिस्टेंस भऽ जाइ छै कतौ एनाइ गेनाइ। चलू आब लाइव के, लाइव में कियाकि अहाँ सब इंटरेस्ट देखा नहि रहल छी, लोगो सब जुड़ि नहि रहल छथिन, कमेंट बढ़िया आबि नहि रहल है और नहि अहाँ सब सुपर चैट पठेलियै। ट्रेंडिंग कंटेंट के रोस्ट कयल जा सकैया, एतुका ऑडियंस बुझबो तऽ करू तहन हमसब किछु कनि ट्विस्ट कऽ देबै, किछो कोनो तेहन तरहक सटल चीज बनेबै। रोस्ट वीडियोज के चलन अखन लाल काकी के माध्यम से किछु दिन रोस्टिंग चललै तऽ धीरे धीरे व्यूज डाउन भऽ गेलै ओकर, तऽ फेर लोक सब दुख मानि जाइ छथिन। तैयो प्रयास छै, देखियौ ट्रेंडिंग कंटेंट पर। नाम की अछि भौजी? हम तऽ अखन कोनो फिल्म नहि कऽ रहल छी, सीरीज छै, सीरीज के नाम नून रोटी छै। ट्रेंडिंग कंटेंट पर में रोस्टिंग वीडियोज के प्लान सजेशन बहुत बढ़िया अछि, ओकर में हमसब वर्कआउट करै छी। अरे कते रोस्टिंग वीडियो हमसब कते सोचि रहल छलियै एना बनेबै ओना, लेकिन बाद में फेर इहो हमसब सोचै छियै जे चलू हमसब तऽ ई चीज देख कऽ एकरा रोस्ट कऽ देबै, बट ऑडियंस ओते चीज देखने छथिन कि नहि देखने छथिन जे ओहि सब पंच के ओ रिलेट कऽ पेतै। श्याम मिश्रा जी यूथ के अट्रैक्ट नहि, यूट्यूब यूथे देखते छथिन। हमर सबके यूथ कोनो भी सोशल डिजिटल प्लेटफॉर्म पर अहाँके जे वीडियो देखै छै यूथे देख रहल छै, तऽ हुनका सबके अट्रैक्ट करे के कोनो स्पेशल एफर्ट लगबे के नहि जरूरत छै, यूथे ऑडियंस छै। और जे हमर सबके कंटेंट भेलै ओ यूथे के सब भेलै। और अहाँके अखन हमर सबके वेब सीरीज आबि रहल छै ने, पूरा यूथ छै ओहिमे, सबटा यूथ कास्ट छै, यूथ से रिलेटेड छै। अहाँ देखबै जे ओकर हाल अलर बलर सब बेसी कम रहत, हमरा जेना बुझा रहल है। यूथ के रिलेटेड यूथ के आवाज रहे, ओकर टीजर में, टीजरे से हमरा पता चलि गेल। व्यूज होइते नहि छै, यूथ सब की कऽ रहल छै, यूथ सब कतऽ जाकऽ बैसल छै, ओकर कोन कॉमेडी वीडियो देख रहल छै यूथ सब, से नहि हमरा समझ में आबि। भुवन बाम गाड़ी गलोच दियौ, अहाँ न्यूडिटी पसारि दियौ, बस सब यूथ आबि कऽ देखत। इहो आइ काल्हि भुवनो बाम या टीवीएफ के मैथिल के यूथ सब देख रहल छै कि नहि देख रहल छै। पंचायत सीरीज मिथिला के सब यूथ देखलकै है, हमर सबके सीरीज के पता नहि की देखते कि नहि देखते, किछु कहनाइ मुश्किल छै। तऽ यूथ ऑलरेडी अहाँ जहन ऑडियंस एनालिसिस करै छियै तऽ अहाँके 25 से 34 साल के वर्ग के जे ऑडियंस छै सएह सबसँ बेसी देख रहल छै। यूथ तऽ ऑलरेडी अटैच छै, अट्रैक्टेड छै, लेकिन देखै की छै ओ सब? कुछ न्यू वीडियो बनाइए। तऽ हमसब पुरान वीडियो कहाँ अपलोड करै छियै, सब वीडियो तऽ अपना आप में नए वीडियो रहै छै। यूथ हिंदी कंटेंट दिस बेसी अट्रैक्ट छै। आब ई तऽ यूथ के प्रॉब्लम छै ने, छै ने, हमसब तऽ यूथे के हिसाब से टीवीएफ लेवल के वीडियो जे स्टाइल में ओ सब बनबै छै। तऽ अंकुश जी अहाँ की चाहै छियै जे हमसब एतऽ बैस कऽ माय बहिन के गरियबियै, तहन अहाँ सब कहबै जे मैथिली में अहाँ सब अश्लीलता पसारि रहल छियै? कैरी मिनाटी, हाँ, लाल काकी is equal to Carry Minati, बिना गाली गलौज के, बिना गाली सभ्यता तरीका से लेडी कैरी मिनाटी छलथि, लेकिन धीरे धीरे व्यू डाउन भऽ गेलै ओकर। ओते कैरी मिनाटी जकाँ जे छै से एकदम एमसीबीसी नहि कयल जा सकैया ने एतऽ आबि कऽ। ओ सब किछु भी बाजै लए और किछु भी करै लए फ्री छै, हमसब किछु भी बाजै लए और किछु भी करै लए हमर सबके कल्चर हमरा सबके स्वतंत्रता नहि देने छै और नहि हमर सबके अपन। आशुतोष वर्मा जी, हमर सबके वेब सीरीज के नाम नून रोटी छै। अहाँ नया दर्शक जुड़लहुँ है, अखन एलै हँ नहि, टीजर ओकर मात्र रिलीज भेल छै और अखन एडिट प्रोसेस में छै। अहाँ कृपया हमर सबके फेसबुक पेज फॉलो करू और यूट्यूब चैनलो के कनि डीप डाउन अहाँ स्क्रॉल करबै तऽ किछु वीडियो सब ओहि रिलेटेड भेटत, हमर सबके वेब सीरीज रिलेटेड। तऽ हम अहाँसँ रिक्वेस्ट करब जे कनि हमर सबके चैनल कंटेंट पर में और चैनल पर और पेज पर कनि अहाँ रिसर्च करियौ और अहाँके सारा जानकारी भेटत वेब सीरीज के। हमर सबके फेसबुक पेज सेहो छै मधुर मैथिली के नामसँ, तऽ ओतौ जाकऽ अहाँ पेज के सर्च कऽ निधि सकै छी, मिश्रा विजिट बहुत कऽ बहुत सकै धन्यवाद। छी। लाल काकी वाला वीडियो तऽ हद से ज्यादा नीक छै दीदी, बहुत बहुत धन्यवाद एहि लए। लेकिन वएह छै जे हमर सबके हिम्मत बरकरार छै चंदन, और हमसब इएह फुल टाइम में लागले छी तऽ हिम्मत टूटे के तऽ बाते नहि छै। हम अपन माँ के फोन से अहाँके वीडियो सब देखै छी, हम अपन दोस्त सबके जे वीडियो शेयर करै छी हुनको सबके नीक लागै, हुनको सबके नीक लागै छै। बहुत बहुत धन्यवाद झा उषा। हम अपन माँ के फोन से, अहाँ अपन माँ के फोन, अहाँ अपन फोन में किया नहि देखै छी? ओना अहाँके स्क्रिप्ट बेहतरीन रहै छै, हमरा लागैया जे अहाँ अपन स्क्रिप्टिंग ओना करी जाहिमे कहानी हो। अपने पर विश्वास राखू और वीडियो दैत रहियौ। सुमित ठाकुर बहुत बहुत धन्यवाद। न्यू कैरेक्टर इंट्रोड्यूस कयल जाओ, शायद व्यूअरशिप बढ़े। हाँ, ई ला अच्छा, लेकिन न्यू कैरेक्टर्स भेट न्यू कैरेक्टर हम सब तऽ देने रहियै, बीमा वाला इंश्योरेंस वाला में न्यू कैरेक्टर रहे, लेकिन हाँ रेगुलर नहीं छथिन, कियाकि एतऽ कनि एक्टर्स सबके कमी सेहो छै, जल्दी अवेलेबल नहीं होइ छथिन। जरूर करब रिसर्च, हमरा फैमिली मेंबर के बड़ पसंद यऽ, बहुत अच्छा काम कर रहल छी, कंटिन्यू राखू। आशुतोष वर्मा जी बहुत बहुत धन्यवाद। प्रतीक कुमार सबसे जबरदस्त, ओ कुमारि वाला लागल वीडियो बहुत बेसिए नीक छल, हम पूरा घर सहित देखै छी अहाँके वीडियो। प्रतीक कुमार बहुत बहुत धन्यवाद। ओ दुष्ट कैरिमिनाटी सबके तऽ नाम नहि लिअ कि गैर देनाइते सब जाइते। 10 बरख पहिले केओ सोचने नहि हैत, अहाँ सब बढ़िआँ काम कऽ रहल छी। कैरिमिनाटी के वएह कैरिमिनाटी गाइरे से चिन्हले जाइ छै। रुपेश झा एंटरटेनमेंट कोजगरा तऽ बढ़िया रहल, वाह बहुत नीक। अरे अपन रहबाक रेगुलर रहू अहाँ सब, बहुत तरहक सजेशन सब आबि रहल है। हम खाली कमेंट पर में अखन ध्यान देने छी, किछु बाजि नहि रहल छी, नहि नहि, अहाँ कनी काल बजियौ। साइलेंट छी हम। लास्ट वीडियो जबरदस्त छलै, यथार्थ पता नहि हमरा लागि अपूर्व रहल है कश्यप बहुत त्रिकोण वीडियो पात के कऽ स्टार्टर रहल छै। बहुत लोक नीक, क्लिक बहुत नहि कऽ रहल छै, ताहि कि जे भी वीडियो देखत ओकरा जरूर अच्छा लागत। हाँ लास्ट वीडियो जबरदस्त छलै। ओकर बाद हम कल देखो ऑर्डर करे के झंझट, तिलकोर पात के स्टार्टर खेलहुँ कि नहि अहाँ स्टार्टर? आब एगो गाँव घर के दाइ सब पर एगो वीडियो बनाउ, बना देबै दीदी, इहो बनतै। मैथिली व्यूअर कनि स्लो चार्जिंग कहाँ स्लो चार्ज, हमरे सबके चैनल ले मैथिली व्यूअर स्लो चार्जिंग में छै, दोसर दोसर चैनल के देख रहल छी मिलियंस में व्यूज छै। हिंदी बजनिहार लोक के रोस्ट करू एकटा वीडियो में। हाँ हिंदी बिहारी मतलब मैथिल सब जे हिंदी बाजै छथिन हुनका सबके रोस्ट कयल जाय। बाप रे, नहि हिंदी बजथिन किया नहि, जतऽ जे हिंदी बुझै छै, जकरा मैथिली नहि आबै छै ओतऽ तऽ अहाँ हिंदीए बजबै, लेकिन जकरा मैथिली अबितो छै ओकरो सामने में जाइए बेटा खाना खा लीजिए, खेनाइ बन गया है। अहाँके कंटेंट राइटिंग कमाल रहैया, बहुत डीप थॉट पर काम कऽ सकै छी, अहूँके अहाँके कमाल के खासियत। चलू आब लाइव सेशन के जे छै एंड कयल जाय। प्रणाम, बहुत बहुत नमस्कार। धन्यवाद रुपेश झा एंटरटेनमेंट जी। अपन दादी के कहबनि कनि हमरा सब लए आशीर्वाद के क्लिप वीडियो बना के भेज देतथि एकटा, ताकि हम सब लगा दोसर दिए। चाची काकी के चुगली पर वीडियो बनाओ। एहि पहिने हमरा चाची काकी सब लग बैस के सुनऽ पड़त चुगली। सरकारी वाला नमस्कार। केनाई बन गया, केनाई बन गया है, हिंदी में बात कर पूछल। केनाई बन गया है, नहीं अभी नहीं बना है, आप जाएंगे बनाने। राजीव भाई डीवी जी, नून रोटी अखन एडिट प्रोसेस में छै और अहाँ सब भाईजी, हम कंट्रीब्यूशन लाइव मनी देखलहुँ सहयोग हँ। नहि दऽ रहल छियै। कनि नेक्स्ट कंट्रीब्यूशन एपिसोड कहिया ला रहल छी? नेक्स्ट एपिसोड काल्हि नहि तऽ परसू, किया काल्हि कऽ दियौ, आबि जेतै। हमर पतिदेव जी तऽ अहाँ सबके एको वीडियो मिस नहि करै छथि, तऽ अहाँ किया मिस करै छी? अहूँ हुनका संगे देखू और लड़ू। चलू अब आइ लाइव के वीडियो हम सब एतऽ समाप्त कर रहल छी। करीब 1 घंटा होय वाला अछि और बेसी लोग नहि जुड़लथि, 60 70 75 गो लोग हमरा सब साथे मैक्सिमम जुड़लथि। पहिले बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। अहाँके कंटेंट नहि आबे तऽ हम संदीप मोटिवेशनल स्पीकर। ठीक है, लागल रहिए, एक दिन नमहर चैनल बनेगा। दिवाली के सफाई सर के करवायब। सर से वएह वीडियो करवायब। बनते, दिवाली के हिंदी सफाई बोलने वीडियो अहाँके बने के नहीं आता है। प्लान छै। हमरा तऽ एकदम नहीं आता है हिंदी बोलने। कनी देर में अखन ओ रिसीव नहि करत। रुकि जाउ। सुमित ठाकुर, हमरा जे भेटैत अछि हम हुनका कहैत रहै छियनि जे सब्सक्राइब करू और व्यू के लेल। सुमित ठाकुर, धन्यवाद सुमित जी, नीक चीज के धन्यवाद। स्वाद अहाँ सब बनबै एना में ही समय स्प्रेड लगै करबियौ छै। चैनल के। समय तैयो बहुत लागि रहल, हमरा होइत रहे जे 2022 के आधा साल तक हमर सबके 50,000 सब्सक्राइबर पुरि गेलै, 50,000 सब्सक्राइबर नहि पूरल। श्याम मिश्रा आईफोन 13 हैं? नहि नहि, ओ नहि छै, ओप्पो है। नहि नहि, हमर हमसब ओते गरीब आदमी कहाँ से आईफोन 13 14 राखब। रिंगटोन। एम आई के फोन अछि मामूली, हमसब छोट मोट आदमी। चलू, अब आई के लाइव सेशन एहिठाम एंड करै छी हमसब और फेर भेटै छी नया नेक्स्ट वीडियो के लाइव साथ। में, नेक्स्ट नेक्स्ट लाइव वीडियो 2 के दिन के साथ। बाद आयब। नेक्स्ट वीडियो हमर सबके काल्हि नहि तऽ परसू। काल्हि मोस्ट प्रोबेबली प्रोमो हम देब, परसू वीडियो दऽ देब। अहाँ सब वीडियो के इंतजार ओहो करू, पूरा वीडियो तऽ देखू। गेल 50 के, 3 के ही बाकी अहाँके। हाँ, 3 के 3 ना के पूरे में छिड़ियाल कते देर बुझाइए। लगते, हमरा बुझाय 3 महीना लगते कि 3 साल लगते, पता नहीं की। चलू चलू, कोनो नहि, नेक्स्ट लाइव में हम सब फेर नीक थॉट के साथ, पॉजिटिव थॉट के साथ भेटै छी न्यू वीडियो के साथ। चलू, अभी तक अहाँ धन्यवाद सब सब दिवाली गोटे के के। साफ सफाई करू और नहियो किछु फुराय तऽ दिवाली के साफ सफाई में ड्रिलिंग हर घर में हेबे करत, एकटा कांटी अहूँ सब ठोकवा लिअ। चलू, बहुत बहुत धन्यवाद। शुभ रात्रि भाई।